रोटी बनाबै छी अहाँके खियाबै छी, रोटी बनाबै छी अहाँके खियाबै छी, बनल रहै हमर प्यार ये कनिया नीक से खाउ ने, बनल रहै, बनल रहै है ये प्यार कनिया नीक से खाउ ने। काका हाँ ई तऽ गीत गबै छथिन तेना तेना जे कखनो कखनो हमरा शक होइत रहै। शक एहिमे ओकर गीत छै ना, बिसरि जाइ छथिन कखनो कखनो कि पेट पर हमरा ओतऽ भानस करै छथिन, हमरा ओतऽ के सब काज करै छथिन। की देखा कनिया, हमरा जे छै ना अपना अंगना में मोन नहीं लगे, हमरा चाही कोई मीठ मीठ बाजो वाला। आ कोनो छितो नहीं छै हिनका अंगना में, कोई नहीं, कोई नहीं। हाँ तऽ चलि अबै छी तोरा लग, हम रोटी बना के खिया दै छियै, नीक नीक तरकारी, तोरो पेट भरै हाँ, छै। आ भर पेट हमरो घर वाला विदेशे रहै छै। हाँ, की? हाँ, हाँ। अंगना में कोनो रहबे नहीं करै छै। हाँ। आ पाइ कौड़ी तऽ कहै छी जे अनर्गल ओतऽ से पठबै छै, लेकिन हम नौकर चाकर हम खोजऽ जब से नीक छै कि अपन बर नहीं अगर खाइ तोरा छै। खराब लगै छ तऽ हम जाइ छी। ना ना काका देखथु खराब किया लगतै। हाँ इन टोल पड़ोस के लोग छथि, हिन अपन आदमी छथिन ना। कनिया। हाँ एहि बैग में कथी छ? धोए ला निकालने छियै। अच्छा एही में कपड़ा सब छै? हाँ निकाल देने छियै, खाली जे धोबै ओकरा। अच्छा अच्छा धो दिहथिन कनि ही। तऽ तू कथी ला खाना भरि पेट खा ल हाँ। आ तकरा बाद हम धो देबै, बुझला? हाँ। लेकिन हे हमरा जाय ला खाली नहीं कहिया, बुझला? हमरा अपन घर जे छै ने छड़क मारैत रहैया। हाँ, कोनो जेना रहितियै तऽ होइया बोलतियै की? बतियैतियै लोक की। जेना होइया की हाँ जे हम एहि घर में आबै छी ना तऽ तू हमर कनिया रह, तेना हमरा अपना एना छ नहीं, तू हमर अपन कनिया। एना हाँ। केना बजै छथिन काका? नहीं ना एहि दिल के बात तऽ कोई नहीं हमरा अपने घर वाला एते सुंदर भेटल है, विदेश हाँ। कमाइया, तब- खूब पैसा कमाइया, नहीं, नहीं, हम पठबै। एकटा- घर दुआर देखै छथि हमरा। एकटा बात ई तऽ कहलियै। गरीब दुखिया छथि, मतलब कि हिनका कोनो नहि छनि कऽ धऽ कऽ दिअ वाला, तऽ सोचै छी कि बनेतन हमरा खुएतन, जे बचतै से अपन खेतन, अपना इहो चित रहतन, हमरो समय कटि जेतै। ई सोच के हिनका हम अंगना में आबऽ दै छियै, टहल टिकोला करऽ दै छियै। तऽ नहि तऽ हमरा कोनो चीज के कमी नहि छै। बहुत मौगी हमरा कहै छै कि हमरा पाइ पर राख लिअ नौकर चाकर, लेकिन हम नहि रखै छी, हमरा हिनका पर माया लगैत रहैए ताहि दुआरे। नौकर चाकर कथी ला रखबह? सबटा काज हम तऽ कहिए दै छियै। हाँ से तऽ सब काज करै नहि कऽ दै छियै? खाना बनबऽ के हुए, नाश्ता बनबऽ के हुए, जलखै बनबऽ के हुए, बाध बन के काज हुए, सबटा। आ महीना में किछु 1000-2000 रुपैयो दैये दै हमरो छियै। 2 रुपैआ भऽ जाइया। तऽ? आ तोरा संगे प्रेम से जे गप करै छी दिल के बात, टाइम पास भऽ जाइ। हाँ तऽ मन के बड सुकून मिले, बुझलक ना? कनिया हाँ एकटा बात पूछिया। की कहत ना? तोहर घर वाला जे विदेश रहै छ। हाँ अच्छा कनिया एगो बात पूछिया। की काका? नहीं, कहथुन। नहीं पूछबै, जा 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 नहीं पूछत ना, कोनो नहीं, बात हम हेतऽ हिनके से बतियाइ छी काका, कहत ना। तू अपने अति सुंदर छ। हाँ नहीं नहीं गाम में चर्चा होइत रहै छै की तोरा सुंदरता पर। हाँ हाँ जे फलाना के कनिया जे छै आ जेना लगै छै कि स्वर्ग के अप्सरा उतरि गेलै। एगो ने बर सब किया बियाह कऽ लेलक? देखथुन काका, हमर बाप माय जेहन से कऽ देलकै तेने से ने हम बियाह कऽ के कहबै। हाँ? कहलकै अपने तऽ नहि कऽ गर्दन सकै में छी। गर्दन में फसरी लगा देलक तोरा। किया एते सुंदर देखो। हमर घर वाला कहै छी देखऽ में कहीं नीक नहीं छै, कमाइ छी खोटाइ छै, आ विदेश के कमाई हमरा घर में अबैया, एहन 2 मंजिल पर रहै छी हम। कनिया हाँ? से हमर कहब नहीं आ छ। गोरे चिकन से काका हमरा कह देने रहती, झोपड़ी मरैया में रहती, आइतियै 4 लाख हमरा भोर दितियै, 4 लाख साँझ दितियै, तऽ उ सुख नहीं तऽ नीक छै ने। नहीं हमरा कहऽ के मतलब से नहीं छ। विदेशो से 3 टाइम फोन करै छै हिनका, तऽ बुझले छै भोर करतै, सुत के उठतै तऽ बेरिया में करतै, रात में करतै। हमरा तऽ बुझेबे नहि करी हमर घर वाला विदेश छै। हमर कहऽ के मतलब से नहीं छलै कनिया। हाँ हमरा कहऽ के मतलब छलै कि बाजार हाट जे चलबह, हाँ तऽ लोक देखतै तऽ कहतै कि जे लगी है मौगी के नौकर तौकर छै। काका की बजै छथिन? हम देख दिल के बात करऽ में की लागल छै? कि जोड़िए के देखै छी कि बेजोड़िए के देखै छी की? आ कि जकरा जोड़ी लागल रहै छै तकरे गाँव समाज आ दुनिया देखै छै, आ जकर कहै छै जे बेजोड़ रहै छै तकरे देखै छै। आँ? आब ना की कहिया नहीं लोक सब जे आउ ना बाजै हमरा छै। जकाँ श्याम भगवान दाता दिनकर सबके देथुन, भले ना। देखऽ में नहि नीक छै, लेकिन हमरा सन के से भगवान नहीं, सबके सोच अपन अलग अलग होइ छै। हमर सोच जे देख बूढ़ रहे तकरा से बियाह कऽ ल, बुझल हमर एकटा कह के मतलब, लेकिन परिवार सुखी संपन्न होय, संपत्तिशाली होय, हमेशा हंसाबै। एहन कोन सुख कि मौगी एहिठाम रहतै आ मर्दबा विदेश जेतै, ताहि दुआरे गेल छै। या फेर अतै तऽ एते कथी कहै छै बालू सीमेंट के बिजनेस करतै। कहलकै जे ओते रुपैआ तऽ हमरा छीटल रहै छै काका, ई विदेशे के कमाई से एते बड़के घर बनेलियै। कोनो बात नहि, कोनो बात। हमरा घर वाला के हमरा विश्वास छै हमरा पर, उ पाइ पठेने गेलै या हम घर ठोकने गेलियै, आँख मुन के भरोसा करै छी हमरा पर। ई तऽ नहि फंसऽ वाला छै बाबा। नहीं नहीं, हम से नहीं कहलिया। हाँ। हमर कह के मतलब से नहीं छै, तो गलत बुझ लेलक ना। अच्छा खाना ला ना, एकटा और रोटी खाना ना ना नीक नहीं बनै ना, छै बड़ नीक। अच्छा बहुते खेलियै। नुओ सब साफ करऽ के छै। हाँ कएटा छै? 3-4 टा होते। 3-4 टा हेतै। हाँ। अगने अगने कहलिए कहाँ है, देखिए ई अगना बच्चा 3-4 टा नुआ छै आ बला छै। हां एक बेर हमरा हाथ से खाना कनिया तू, कोनो बात नहीं छै। देख कहा ओ बाप रे, ओ तोरा से परेशान भ गेल छी। आय जा की भेल बौआ? अहाँ के किया नहीं नीक लागत? आय हम कोन सौंसे तोरा खोजने घुरै छी आ तू अकरा अगना में छ। आय भेल की? अरे होते की नहीं कुछ करे काम धाम, कम से कम घर पर त रहते। नहीं तो कहै छली ने जे काज किया नहीं करै छ, त एहिठाम काज नहीं करै छियै, इएह काज करै अबे त करै छथिन। चाल चलन खराब बनेने छ आ कोन बहने तू काम करै छ हम सब बुझै छी। है कोन बहने करतै? कथी बजै? हां के चुप राख ना। अकरे चाल पर हमरा बिहान में है, भरल जवानी में अकेले बिता रहल छी, बुझलियै? कोई नहीं बियाह करे हमरा, कहो से कर कुटुंब कहे तोर बाप कमाइ छी ने खटा छी त के बियाह करब? ए कमाई खटाई नहीं छियै। हमरा घर वाला के त नहीं भेटलै का धंधा, अकर चाल पर हमरा बियाह नहीं आ तू अकरा जे आ कथी सारी सारी करे चला बियाह के या ने कलै छी अहाँ? बियाह करबै त बेचारा के दुख नहीं ने होतै, कमा के खुआबै त हेतै कनिया बियाह हेतै धंधा। हमरा घर वाला के त नहीं भेटलै त विदेश पाइ कमाय दुआरे गेलै कि नहीं गेलै? हम त गिरफ्तार छियै कि नहीं? मतलब अहाँ के कहै के मतलब कि हमहु बियाह क के विदेश चल जाए कि मजा उठाबैत रही दोसरा मर्दावा से? आ ई मजा उठाबैत रह त सब मौगी करै मजा उठाबै। हां मजा नहीं उठाबै। अनाप अपने बाजू सकै दे। बजले हमरा बाप के बोला लै छै। हम बजाबै छी। आ तू केला जाइ छै? हम बजाबै छी अपने आबै। गाड़ी पास बेइज्जती करबै ला, बेइज्जती करबै ला, नहीं खाए ला या पिए ला। पूरा समाज में हमरा बेइज्जती करबै छै से नहीं। आज दिन सगरा अगना में टपिया नहीं चला कि नहीं? हल्ला जाओ अपना बाप के, हमरा पाइ छी त बहुत नौकर भेट। चलो अपना बेटा के शादी बियाह करते से होइते नहीं, दोसरा मौगी लगाबे। चलो